जहियासँ सुनलहुँ तहिएसँ बहुत बड़ा हमरा हर्ष उल्लासके साथ हम तैयारीके साथ जा रहल छी। आओर जनकपुरसँ जे छै सेहो किछु ओहिमे 5टा शिला चाँदीके 1 1 किलोके 5टा शिला बना कऽ जाहिमे लिखल छै श्री सीताराम आओर जानकी मन्दिर जनकपुर धाम मिथिला नेपाल, ई कहि कऽ लिखल छै जे ओहिठाम समर्पण करबनि आ ओहिमे सहभागी भऽ कऽ अपनाके हम कृतार्थ बुझब, मिथिलावासी सबके कृतार्थ बुझबै जेकि हमसब भाग लेबऽ पौलहुँ। एकटा हम मिथिला सम्पूर्ण मिथिलावासी आओर नेपालके तरफसँ जा रहल छी, ओहिमे सहभागी भऽ कऽ अपनाके बहुत बड़ा धन्यवाद धन्य हम मानि रहल छी। आओर हमरो सबके एकटा अथी सब केलक हुनको सबके बहुत धन्यवाद दै छी। जे छै कानूनी प्रावधान नहि मिलल छलै कि पास तास एम्हर ओम्हर सब जे होइ छै ने, एखन कम टाइम छै, एखन कथी कथी सब कहै छै ने एहि सब लऽ कऽ, हँ, तऽ उएह सबके व्यवस्था कऽ कऽ तहन